आइ 13 दिसंबर अर्थात राजकमल चौधरीक जयंती। राजकमल चौधरी मैथिली आ हिंदी साहित्यक एकटा सशक्त हस्ताक्षरक नाम छी। राजकमल चौधरीक जयंती पर समदिया डॉट कॉम हुनकहि कविता कोनो बिसरल गामक नाम दू पाँति के संग हुनका नमन करैत अछि, श्रद्धांजलि अर्पित करैत अछि। सुनल जाओ। साँझक सिनोराह अन्हार में डूबल गंगा नदी घाट पर ठार होइत छी। नहि मोन पड़ैत अछि ओ छोट छिन धार, नाह पर झिलरी खेलायब, मलाह गोइरहक गीत गायब, बहकल स्वर मे स्नेह पोसल कुकुर जकाँ घाट बाट घुरियायब नहि मोन पड़ैत अछि। भगवती थानक ओ गोल गुम्बद वला मंदिर आ मंदिरक स्वामिनी, ओ शांत स्निग्ध मुखाकृति, ओ प्रार्थना मंत्र, ओ सबटा बिसरि गेल अछि जकरा कारणे हमरा हृदय मे कविता छल आ हमरा आँखि मे हिरण्य गर्भ इजोत। साँझक सिनुराह अन्हार मे डूबल गंगा नदीक घाट पर ठार होइत छी तैं लगैत अछि शरीर सँ बाहर क हमर ओ पूर्व जीवन, हमर ओ पूर्व जीवन अठबज्जी स्टीमर पर चढ़ि क जा रहल अछि ओहि पार, हमरा शरीर सँ विदा ल ओहि पार आ गंगाक एहि पार मे आ 25 वर्ख आ 2 जन्मांतरक अंतर अछि। सुखा गेल होइत ओ चित्रलिखित सन छोट धार, ओ शांत स्निग्ध मुखाकृति आत्मग्लानि सँ भऽ गेल होइत ज्वालामुखी। ओहि गामक सब लोक बरौनी कारखाना मे अथवा कलकत्ता जमशेदपुर बचि गेल होयत केवल स्त्री समाज मनी ऑर्डरक प्रतीक्षा आ बीतल वयसक स्मृति मे व्यस्त। एहि महान स्रष्टा के समदिया डॉट कॉम संगहि मिथिला मैथिली समाज के तरफ सँ नमन। अपने लोकनि एहिना समदिया डॉट कॉम देखैत रहू, अपन स्नेह अपन आशीर्वाद हमरा सबके दैत रहू। धन्यवाद।